मैथिलीक सब सिनेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके आजुक कड़ीमे फेर हम अहाँ सभक समक्ष उपस्थित छी अपन रचना लऽ कऽ। श्रोतागण, हम एहिसँ पहिले जे किछु भी अहाँ सभक समक्ष रखलहुँ, अहाँ सब ओकरा स्वीकार केलहुँ, अहाँ सब ओकरा बढ़िआँसँ सुनलहुँ आ हमरा जे अपना प्रतिक्रियासँ अवगत करेलहुँ, श्रोतागण बड्ड नीक लागल। हमरा बुझाइए जे हमर मिथिला, हमर मिथिलाञ्चल बहुत समृद्ध अछि। हमरा मिथिलाञ्चलके श्रोता, हमरा मिथिला मिथिलाञ्चलके जे भी केओ व्यक्ति छथि, कतहु छथि, दुनिआँके कोनो कोनामे छथि, ओ मैथिली जरूर सुनऽ चाहै छथि। हमरा बाहरो बाहरोसँ विभिन्न तरहके प्रतिक्रिया अबैए। श्रोतागण, बड्ड नीक लगैए। किछु हम विदेशमे रहऽवला मित्र सब हमरा अपन प्रतिक्रियासँ अवगत करेलनि जे हम अहाँ सब अहाँके जे ई चैनल अछि मैथिली सिनेही, ओकरा हम सब्सक्राइब केने छी आ सपरिवार हम ई सब गाना सब सुनै छी। श्रोतागण, बड्ड नीक लागल जे प्रवासी जिन्दगी जीबै सात समुन्दर पारमे रहै छथि, परञ्च ओ हमरा ई कहलथि जे नहि, अहाँके चैनलपर मे जे किछु भी अहाँ दऽ रहल छियै मातृभाषाके लेल, ओकरा हम एक्सेप्ट कऽ रहल छी, हमसब स्वीकार कऽ रहल छी आ घरेलू वातावरण हमरा सबके मिथिलाञ्चले सन रहैए। श्रोतागण, ईसब सुनिकऽ बड्ड नीक लगैए। तऽ आजुक साहित्यिक यात्राके कड़ीमे श्रोतागण, हम अहाँ सभक समक्ष अपन एकटा अपन रचना, हिन्दीमे छै रचना, एहिसँ पहिनहियो हम हिन्दिएके एकटा रचना देने छलहुँ। इहो एकटा चेतनापूर्ण गीत छियै, हिन्दीमे छै। हम किछु पहिने लिखने छलियै, परञ्च आइ हम अपना मैथिलीक सिनेही चैनलपर ई चेतनापूर्ण गीत राखि रहल छी। एकर शीर्षक छै गीतक अपकार किसी का ना करना। एक बेर फेर सुनि लेल जाउ, अपकार किसी का ना करना, ई एहि गीतके शीर्षक छै आ चेतनापूर्ण गीत छै, मानवीय जीवन पर आधारित गीत छै। सुनबै, सुनलाके बाद अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब से पूरा विश्वास अछि। बेस, तऽ लेल जाउ आजुक रचना। उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना, गर्दान किसी को देते हो, अभिमान तुमन में ना करना, उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना, गर्दान किसी को देते हो, अभिमान तुमन में ना करना, उपकार अगर तुम कर न सको। अस्थायी भेलै पहिल अंतरा। यह मेरा है यह तेरा है, किस उलझन में तुम उलझे हो, यह मेरा है यह तेरा है, किस उलझन में तुम उलझे हो, किस उलझन में तुम उलझे हो, गर राह किसी को दे न सको, गर राह किसी को दे न सको, तुम राह में कांटा ना बोना, उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना, गर्दान किसी को देते हो, अभिमान तुमन में ना करना, उपकार अगर तू कर न सको। दोसर अंतरा। माया और मोह के बंधन में तुम पाप को पुण्य समझते हो। माया और मोह के बंधन में तुम पाप को पुण्य समझते हो, तुम पाप को पुण्य समझते हो। परमार्थ अगर तुम कर न सको, परमार्थ अगर तुम कर न सको, तुम स्वार्थ में खुद को ना रखना। उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना। गरदान किसी को देते हो, अभिमान तू मन में ना करना। उपकार अगर तुम कर न सको। तेसर अंतरा। रिश्ते नाते ही बंधन है, सब छोड़ के एक दिन जाना है। रिश्ते नाते ही बंधन है, सब छोड़ के एक दिन जाना है। सब छोड़ के एक दिन जाना है। इस लोक में गड़ कुछ कर न सके, इस लोक में गड़ कुछ कर न सके, परलोक में क्या कर पाओगे। उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना। गरदान किसी को देते हो, अभिमान तू मन में ना करना। उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना। गरदान किसी को देते हो, अभिमान तू मन में ना करना। उपकार अगर तुम कर न सको, अपकार किसी का ना करना। अपकार किसी का ना करना। बेस, तऽ श्रोतागण, ई चेतनापूर्ण गीत हम पहिने लिखने छलियै, तऽ विचार भेल जे आइ एकटा चेतनापूर्ण गीत अहाँ सबके सुनायल जाय। तऽ ई एकटा चेतनापूर्ण गीत मानवीय जीवन परमे आधारित ई एकटा गीत छै, जे मानव जीवनमे बहुत जगह देखै छियै जे ईर्ष्या, द्वेष, लोभ, मोह ई तऽ बहुत जगह व्याप्त छै। तऽ ओहि सबके देख सुनिकऽ जे छै से ई गीत सब हम एहन रचना सब करै छी। ई रचना अहाँ सबके केहन लागल अपना प्रतिक्रियासँ जरूर अवगत करायब, ई तऽ हमरा पूरा पूर्ण विश्वास अछि। सङ्गहि एगो बात कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, मैथिलीक सिनेही चैनलपर पहिल पहिल बेर सुनि रहल छियै, पहिल पहिल बेर देख रहल छियै, तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ। ई चैनल पूर्णतः अपन मातृभाषा मैथिलीके लेल समर्पित चैनल अछि। एकरा सब्सक्राइब कऽ लिअ। सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ दियौ, घण्टी बजा दियौ, जाहिसँ ई हेतै जे सहज ढङ्गसँ जखने हम कोनो नव वीडियो अपना मैथिलीक सिनेही चैनलपर अपलोड करबै, अहाँके सहज ढङ्गसँ ई सब वीडियो अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। तऽ ई तऽ भेल अपना चैनलके मदे। सङ्गहि एकटा बात आओर कहब जे हमर श्रोतागण, हमर मैथिलीक सिनेहीके श्रोतागण जते भी छी, जतऽ कतहु रहू, चाहे गाँवमे रहू वा परदेशमे रहू, कतहु रहू, मातृभाषाके अनुराग श्रोतागण सबके दिलमे बनल रहए से हमरा मनमे हमेशा शुभकामना रहैए अहाँ सभक प्रति। सबगोटा मातृभाषासँ जुड़ल रहू, मातृभाषासँ जुड़ल रहबै सबटा जिन्दगीके जे भी समस्या छै सब समस्या अहाँसँ दूरे रहतै। कतौ रहू, गाँवमे रहू वा परदेशमे रहू, मातृभाषासँ जुड़ल रहू, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता रानी जगदम्बा जगत जननी जानकीके कृपा सब सतत अहाँ सब पर बनल रहए। शुभकामनाके संग जय मिथिला, जय मैथिली।